लगबै छै तोरा एतैया तऽ तोरा भोरे हम कहने छलियो अंगना घर सबटा बहारिया बर्तन भाड़ा माजि कऽ राखिए जा हम उठबै हमरा आइ बाजार जाइके छै तऽ तू किया ने काम धंधा करै छी हँ डर भर छौ कि नहि जान जन्म तऽ लेली कुलक्षणी की करबै हम कते भगवानके सातटा देवी देवता ढालिए कहलियै हमरा बेटा देतै बेटा देतै भगवान तऽ सुनबे नहि केलकै हमर लेलकै कुलक्षणी जनम आ लेबो केलकै तऽ एकटा नहि काम धंधा करै छै नहि किछो करै छै भोरेसँ एक अथीसँ सिखेने छलियै तोरा कराइते खुना कहने रहियै ने जे भोरे सबटा काम धंधा करिहे कहि कऽ हँ हमर कपड़ा रहै धोली बजै छी किया ने मरियो ने जाइ छै एहन धियापुता मरियो ने जाइ छै एहन किया हमरा जनम लेलकै हमरा कोखिमे किया ने गेलियै अखनी बेटा रहतियै तऽ हमरा अखनी शानसँ जीतियै शानसँ चलतियै कहतियै हमरा बेटा भेल छै कहि कऽ आओर लोकके कहैयो लए हमरा एकदम अथी होइत रहै छै जे लोक कहै छै कोन धियापुता भेलौ तोरा तऽ एकटा भेल छै बेटी भेल छै अलक्षणिया भेल छै कहलियै कि सबटा काम धंधा करलक देर नहि केने छै हँ तू करै छी कथी हँ ई बर्तन लऽ जो माझिए बर्तन लऽ जो बर्तन माझिए अंगना घर बहारे ई घर ई देखी तऽ ई एहिना बहारे छै हँ एना कऽ एना एना करि कऽ एना करि कऽ बहारा पड़ै छै कि नहि एना करि कऽ बहारा पड़ै छै कि नहि सबटा काम हमही करबै तऽ तू किया जन्म लेली मरि जेती तऽ नहि हेतियौ तोरा तऽ था हेती हमरा बेटी छै कहि कऽ तऽ सोहरे घरमे नून चटा कऽ मारि देतियौ तोरा हम भगवानो एहन निर्दय छै जे हमरा बेटीके बेटाके जगहमे बेटी देलकै यऽ बर्तन कहिया माजबी कहिया हमर कपड़ा बस्ता धोबी हाँ जब भी एहि रास्तासँ गुजरै छियै तऽ हल्ले होइत रहै छै कन्ने गेलियै ये नेपाल वाली कोइ छेबे नहि करै हल्ला अखनी हे रे अभी तुरते के छियै की भेल बाप रे बाप कथी के हल्ला होइत रहै या नहि साउस या नहि गोतनी अच्छा या एकटा घर बात मे कहू तऽ हमरा अंगना मे हल्ला होइ छै कि दंगा होइ छै कि फसाद होइ छै अहाँ सब कोन जरूरत रहैए चप्पच पट सिना चलि आबै छै हल्ला है। सुंघैत रहै छियै बिलै तऽ वएह तऽ सुंघै के बात नहि छै हमरा जेनाकि घर मे साउस पुतोह रहै छै गोतनी रहै छै तऽ झगड़ा करै छै आ अहाँ असगरे भिन भिनाइत रहै छै हम ककरा असगरे सँ? बाजैत रहै छियै हमर मर्जी हमर मर्जी हम अपना अहाँके अंगना मे बेटी नाचबे कतऽ गेल करबै बेटी मरि कतऽ गेलै बेटी बेटी कथी करै छियै बेटी कतऽ गेलै बेटीके खोज रहै छियै भोरे भोर तऽ हमरा दिमाग खराब भेले रहै छै आ कोनो से आबै छै बेटी कतऽ गेल बेटी कतऽ ए, बेटी बताउ हमर तऽ। छी कि अहाँ सब छी मतलब कि ए बदुआ दै छियै लोग धिया पुता के दुआ दै छै अहाँ कहै छियै मरि गेलै बेटी ई कोनो अथी भेलै लबज भेलै हम दुआ उआ नहि दै छियै बुझलियै ने हमरा भगवाने दुख देलकै तऽ हमरा बेटीसँ कोन आस छै मतलब बेटी से कोनो आस नहि यऽ नहि कोनो आस नहि छै किया बेटीसँ। तऽ पैदा कथी लए करलियै पैदा हम केलियै हमर मर्जी रहतियै ने तऽ ओकरा हम सोरे घरमे नून चटा कऽ मारि हे देतियै बेटीके। भगवान छी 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 है और लोग के नहि छै बेटी हमरा बेटी नहि छै हमरा बेटा नहि छै कहाँ हम अथी करै अहाँके छियै बेटी एकटा बेटी आ चारिटा बेटा यऽ हँ आ हमरा भेबो केलक तऽ ओ लक्ष्मीया बेटी भेलै यऽ मन तऽ छै कि ठोठ मोड़ि कऽ मारि दी है लेकिन तऽ करबै की? बेटी फर्स्ट बेर भेल यऽ आ बेटो हैत न मतलब से कि फर्स्ट बेर भेलै किया भेलै कि हमरा बेटा हेती अखनी शान से चलतियै लोक कहतियै कि जे कोन धिया पुता भेलै या बेटा छै बेटी तऽ बेटा छै कहतियै छाती ठोकि कऽ चलतियै आइ काल्हि लेकिन करबै बेटा कथी? नहि देखै छै समझलियै जते बेटी करै छै ने ओते बेटा नहि करै छै देखियौ ग ओ सिरसिया वाली के बेटा पुतोह छोड़ि कऽ दिल्ली मे रहै छै आ माय असगरे मरै छै हमरा छोड़ियो के चल जेती तकर कोनो गम नहि रहतियै तऽ लेकिन ओहन बेटा कथी लए ओहन हेतियै कोन फायदा बेटा फेर हेतियै तऽ ओहन कोन शान से फायदा? जीतियै ए शान से जीतिए और देखियौ तऽ निश्चयपुर वाली के ओकर बेटा देखियौ तऽ देखै छै आँय हाँ। आठ चोटी के मारि मारलकै या आँय मारलक हमर बेटा एहन नहि हेतियै हम एहन अच्छा। संस्कार देतियै संस्कार दै छै हाँ। ओते नीक से पोस पालि के ओते बड़का करलकै ओते जब तक बियाह अच्छा नहि अहाँ सब भेलै हमर दिमाग नहि खाउ हमरा भोरे से दिमाग खराब भेल छै एकटा काम धंधा नहि केलकै आ ओकरा तऽ मारि पीट कऽ हम घरमे राखने छियै अहाँ सबके कोनो से आबै छै कोनो से हे की भेल की भेल करै छै हमरा नहि कहू से हम कहि देबै। नहि चलि किया जाउ ने अपना घर कहबै दुआरमे तऽ रहू। एना थोड़ी होइ छै आया गज्जन करबै अपन बेटी के गज्जन- दोसर के जनमल रहै छै तऽ एगो बातो से अपन जनमल के केन अपन रक्षथनी जकाँ करै छियै अपन जनमल छियै अपन जनमल छियै ताहि दुआरे दुख छै दोसर के जनमल रहतियै ने तऽ कहिया मुड़ी मचारि कऽ मारि देने रहतियै हे से बुझै भगवान। छियै? अपन कोइ से जनमेलियै ने ताहि दुआरे मारै नहि छियै नहि तऽ एकरा तऽ हम कहिया साफ कए देने रहतियै मारै नहि छियै तऽ ओहिने देखै छियै अपना चारि चौकना बेटी केहन छै पतरकी हँ तऽ भेल हमर छै बेटी कहुना तऽ अहाँ कहिनो अहाँ भेलै। के दालि मे पानि गरैये एते लोक कहाँ आबै छै दाइ हमरा गे, कहै लए कथी ओकरा दाइ बजबू करै तऽ कनी छियै? किया बजेबै पूछै से? छियै अहाँ की करै छियै गजन करै छियै भजन हम करबै जब देखियौ अपन अहाँके चलि घर वाला के फोन करि कऽ कहब बुझलियै हमर घर वाला नहि छै किछो करे वाला बुझलियै कि नहि हमर घरो वाला वएह कहै छै मारि मारि दै कहि कऽ से बुझै छियै हमरा के बेटी नहि पसन्द छै बेटी से हमरा घिन आबै छै से हम मतलब कहै कि छी। एहिसँ बढ़िआँ तऽ बाँझ अहाँके भगवान देतू ने तऽ से बाँझ नीक रहतियै तऽ रहतियै आओर सबसँ नीक रहतियै कम से कम सबसँ बेटी तऽ नहि नीक ने रह- रहतियै अच्छा तऽ सब हमरा बेटो नहि बेटी से हेतियै। नफरत छै हमरा। सब लोग कहतू कि जे बजनिया जाइ छै, बजनिया हाँ, जाइ छै। आ एगो बच्चा देलक यऽ तऽ खुशी खुशी बजनिये भगवान तकरा कहतियै। गजन करै छियै, हाँ। मारै छियै, पीटै छियै, एहन कहू अच्छा। राक्षसनी जकाँ करै छियै। और लोग के धिया पुता नहि छै? और लोग के छै, और लोग सब देखियो अपना पड़ोसिया में सब सब अखनी बेटा नहि, आगाँ तऽ भए गेलै। एगो बात एकटा हमरे टा छै जे बेटी भेलै आगाँ भए। एहन गजन करै छियै अपन धिया पुता के तऽ दोसरो सिखल सिखल अहाँके एना करत। आँय, और सब एगो राक्षसनी धरती पर पैदा लेलकै, दोसर राक्षसनी धरती पर पैदा लए लेतै। अगाड़ी भए के बेटा भेलियै ने तऽ ओकरा फुल फुलाइ छै आ चमकै छै। बेटा से हमरा बुझलियै कि नहि? कोनो आस नहि छै, हमरा हाँ। बेटी से आस छै। आइ काल्हि बेटी की ने की करै छै, छोड़ि दै छै ने बेटा तऽ बेटिये के आस रहै छै, बेटिये अच्छा, रखै ओते छै। लेक्चर हमरा नहि दिअ, जाउ अहाँ, लेक्चर बुझलियै कि छै। नहि? हमरा ओ सब नहि पसन्द छै। हम अपना घरमे मारिए कि पीटिए कि काटिए कि जे मन तऽ से करिए। नहि अपना तऽ बेटी किया करै समाज छी। मरे के मारिए काटिए समाज की पीटिए करतै? से समाज करबै? समाज हमरा बेटा देत? की करतै? पूरा समाज चारिटा बेटा ये लाबू तऽ एकटा बेटा देबै हमरा? किया देब अहाँके? हाँ, किया देब? तऽ नहि देबै तऽ चलि जाउ। दोसर पाँच गो हाँ। खुशी खुशी दान कर देबै, लेकिन अहाँके नहि करब। बाप रे बाप रे भगवान, एहन अन्याय एहि धरती पर होइ छै? हाँ? तोरा चल तब सखनी हमरा 10टा बात लोग आबै छै, कहले तू जनम के लेली, मरि किया ने गेली? हैं, मरि किया ने अपना गेली? जेहन सीट साट आ बच्चा के सीट केहन साट। हालत करना यऽ। अहिना आँय? करबै यऽ। अहिना ओहि तऽ करबै, हमरा अहिना सबसँ करबै। बड़का कल्याण भए तऽ कल्याण? कुलक्षणी सँ अलक्षणी सँ ए, जहिया से भगवान जमाना धरती हम पर। ऊपर नहि बढ़ि रहल छियै, जे काम करऽ जाइ छियै से काम मे हम अटकि जाइ छियै। अटक नहि, कुलक्षणी सँ। कुलक्षणी अहाँ छियै। अहाँ जतऽ जाइ छियै ततऽ हाँ, हम सब कुलक्षणी मनुष्य छियै। छियै एहन अहाँ। बात हमरा बुझलियै? कहि नहि सकै छियै, चलि जहिया हमरा से अंगना बेटी सँ। पैदा भेलियै ने बेटी तऽ हमर बेटी छै, हमरा जे मन तऽ से करबै हम एकरा। अहाँ के बाजबै हमरा बीचमे से? बीच में नहि बाजै छी। जहिया से ई पैदा भेल ये ने तऽ घरो दुआर बना लेलियै, घर वाला नौकरी चोकरी हाँ, करैया घर नीक से। दुआर, ए, आ अपने जहिया बना नहि गेलै गेलै घर पैदा, दुआर। अहाँ शादी करके एलियै ने तऽ घर के बर्बादी कर देने हाँ, रहियै। घर वाला के बुझलियै? त्याग न छियै, विदेश में त्याग कम पैसा न तब छियै। घर द्वार बन। यहाँ अलक्षणी के चल तब से नहि भेलै ये। अलक्षणी ई ने जहिया के- से ने तहिया से दवाइये हाथ छै। एक दिन- दवाइ हाथ एक दिन से नहि जा छै। काम धंधा हाँ? करै छै तहाँ दोसर दिना एकरा- बेरामी पड़ि जाइ छै। खाय पिए ला ढंग से नहि दै छियै। देखियौ तऽ केहन छै अपना, हाँ, केहन सीट अहिना साट मे रहै सुखा छियै। सुखा के टटिया टटिया के एकरा मारबै। जहिया अगर बुझलियै एकरा ने? कुछो भए जायत ने तऽ भगवान हाँ। अहाँके नीक नहि राखत। नीक नहि समझलियै? राखतै, मरतै तऽ हमरा बेटा हेतै। हाँ, बुझलियै ने? बेटा हेतै। हाँ। की पता भगवान अहाँके कोइखे छीन ले, बच्चो ओहो छीन देखै लेतै तऽ नीक रहतै। एना कम से बेटा कम बेटा लोक करै तऽ ई छियै नहि ने करतै, जकरा बेटिए भेल छै। अहाँ की बुझा गेलियै हमर दुख? लोक की कहैत रहै छै, एकरा तऽ बेटिए भेलै, एकरा तऽ बेटिए बेटी भेलै बेटी कहि कऽ। बेटा बेटा करै छियै ने, देखबै भगवान अहाँके 7 गो बेटिए टा देत। नहि देत तऽ फेर कथी लए मिरचैया वाली अच्छा, कहबै अहाँ हमरा शराब देने से समझलियै? कौआ शराब ने से बेंग नहि मरे से चलि जाइत रहू हमरा अंगना से। आ तू चलत ऐते या ऐके तऽ या देखियौ। बर्तन भरा माछ भरा ए, एना साड़ी चारि सुनू। पाँचटा छै राखल एना छै सुनू धोइया। ने, हम कुछो नहि कहै हाँ। छी, अखनी जाइ छी पूरा गाम के बजा के लाबै जा, ला, हमरा ओकर कुछ बाद फरक पड़ै नहि वला अहाँके नहि छै। फसरी लटकाबै छियै तऽ फेर की कथी? फांसी लटका देखियौ ने, तकरा तऽ देख बहुत लेबै उड़ै हम। छियै ने तऽ अच्छा, उड़ू। जा, जा, जा।